सब छाप चिन्है छियै जे पर बटन दबाबै छियै कोन छाप छाप ओ देखा देथिन तऽ हमसब चिन्ह लेबै की कला नहि चिन्हबै कहतथिन ने आ 5 साल के बात भऽ गेलै तऽ आब ओ छाप जे देख देख देखेथिन ने तऽ ओही छाप पर हमसब वोट देबनि। तऽ नहि केना चिन्है छियै हमरा ई जनबाक अछि चूँकि ई सबसँ रुचिके विषय छै जे लोक महिला सब खासकर चिन्है छथिन कि नहि चाहे ओ अहाँ विपक्षके दियौ। हुनकर जे बिचनमे हमसब देलियनि पहिले जे देलियनि तऽ हुनका तीर छाप रहनि तऽ आब एहि बेरमे कोन छाप छनि से तऽ आब बुझबै तहने ओहिपर देबै। हमरा सब विधानसभा चुनाव के यात्रा में छी और सबसे बड़का बात जे छै जे ई यात्रा छै मतदाता के मोनक बात जानबाक। अलग अलग विधानसभा में जाइत छी और जे मतदाता सब छथि चाहे ओ महिला होथि या पुरुष बहुत मुखर भऽ कऽ बाजै छथि, आबै छथि माइक पर अपन मोन के बात माइक पर बाजि रहल छथि जे ओ नीतीश कुमार सँ खुश छथि कि नहि, नीतीश कुमार जे काज कऽ रहल छथिन या फेर बदलाव देख रहल छथिन कि नहि, बहुत तरहके बात हुनका सबसँ होइत अछि। तऽ किछु महिला सब छथि एहिना खेतमे जे छै बैसल छथिन, हमरो सब हिनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब कि फेरसँ मुख्यमंत्री नीतीशे कुमार की बदलबनि? बदलबै। बदलबै अखने कहलियै नीतीश कुमार। इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। नीतीश कुमार है। मोदियो छथिन नीतीशो छथिन। मोदियो छथिन नीतीशो दुनू बड़ा सरकार छथिन तऽ नीतीश के देबै वोट। चलू अहाँ सब नीतीश के कुमार के देबै? हाँ। से किया? 10 हजरिया भेटलै या? तऽ 10,000 के देलकै? नीतीशे ने देलकै या। भेटलै या ना? ई तऽ हँसी बता रहल छै। देखियौ तऽ की केलियै काकी ओहि 10,000 के? घरारी भरेलियै। कथी केलियै? घरारी भरेलियै। हाँ, 2,000 में बकरी किन लिया। गरीब दुखिया बुआ कुआं में छलियै डूबल। किछु केलियै? अपन घरारी भरेलियै, केओ बकरी किनलखिन? हाँ। काज केलियै? 10 काज केलियै, दूटा बकरी किन लिया आ जे रहि गेलै ने तऽ हम कनि दूर माटि गिरा लेलियै। कहलियै नहि कहू। अच्छा, तऽ देबे उएह लए नीतीश कुमार केलथि तऽ अहाँ जे करू से तऽ अहाँके पाइ छलए। तऽ की फेरसँ हुनके मुख्यमंत्री बनेबनि कि बदलबै? नीतीश कुमार के काज से खुश छियनि कि नहि? लागै छै कि आब दोसर ककरो बनबाक छै? हम सब खुश छी हुनका से। खुश बौआ छियै? हुनका काजसँ खुश छी हमसब। की सब काज आ केना की लागैया जे मुख्यमंत्री छथिन ओ राज्य के नीकसँ सम्हालने छथिन या फेर बदलऽ के छै? सम्हालने छथिन, सम्हालने छथिन। हमसब हुनके देबनि वोट। अहाँ सब छाप चिन्है छियै जे पर बटन दबाबै छियै कोन छाप? छाप ओ देखा देथिन तऽ हमसब चिन्ह लेबै की कला नहि चिन्हबै कहतथिन ने। आ 5 साल के बात भऽ गेलै तऽ आब ओ छाप जे देख देख देखेथिन ने तऽ ओही छाप पर हमसब वोट देबनि। तऽ नहि केना चिन्है छियै हमरा ई जनबाक अछि चूँकि ई सबसँ रुचिके विषय छै जे लोक महिला सब खासकर चिन्है छथिन कि नहि चाहे ओ अहाँ विपक्षके दियौ। हुनकर जे बिचनमे हमसब देलियनि पहिले जे देलियनि तऽ हुनका तीर छाप रहनि। तऽ आब एहि बेरमे कोन छाप छनि से तऽ आब बुझबै तहने ओहिपर देबै। कहै छै सब जे महिला सब खाली फूल छाप चिन्है छै आ कि दोसरो छाप छाप चिन्है छी? चिन्है छियै, जे बता देल जाइ छै से चिन्ह लै छियै? चिन्ह लै छियनि, हँ, जे बता दै छथिन तऽ ओ चिन्ह लै छियै। बिजली सेहो फ्री भेलैए, आब पैसा नहि लागै छै, तऽ एहिसँ खुश छियै सरकारसँ या फेर? हँ तऽ किया नहि खुश रहबनि? राशन दै छथिन, चाउर गहूँम उएह दै छथिन, वृद्धा पेंशन दै छथिन, सब चीज दै छथिन तऽ हुनकासँ खुश नहि लोक रहतै? एकटा बात कहू काकी, विधायक के छथि अहाँ सबके चिन्है छियनि? नहि, हम नहि चिन्है छी। विधायक के नहि चिन्है छियनि, मतलब अहाँ सब मोदी के और नीतीशे टा के चिन्है छियनि, सएह ने? हँ हँ। ओही पर दै छियै वोट। कतऽ अब उतरे वाला विधायक छै ने? की नाम छनि? बसंत मुखिया के बेटा, अथी के कथी कहै, कोइरी के ने पुष्पाहा के बेटा। अच्छा चलू, ई बताउ जे 10,000 टाका भेटलै? हँ, भेटल हमरा सबके। अहाँ की केलियै? अहूँ बकरिए किनलियै? बकरिए किनलियै, अपन घर आश्रम मे घर आश्रम मे उठि गेलै। दुर्गा पूजा रहै, दुर्गा पूजा सबके समय मे देख लेली, दुर्गा पूजा धिया पुता के देखा। बकरी के की करबै? बकरी जे किनलियै तकरा की करबै? बकरी पोसबै वा चराबू आयल छी अखन बकरिए। तऽ फेर ओ बकरी बिका जाइ छै, मतलब तकर जे प्रॉफिट हेतै से अहाँके? हँ हँ, सएह करबै की कथी। एखन ओकरा पोसि कऽ फेर बेचबै? हँ, पोसि कऽ बढ़ेबै ओकरा। तऽ ई बात कहू जे लालू के जे लालू प्रसाद यादव के जे बेटा छथिन तेजस्वी यादव, ओ कहि रहल छथिन जे महिला सबके लोभाबऽ लए 10,000 रुपया नीतीश कुमार दऽ देलखिन। झूठे कहै छथिन, ई गलत बात है, ई झूठे कहै छथिन। अहाँ सबके काजमे एलैया ओ 10,000 टका? काजमे एलैए नहि तब केना बकरी किनलियै, केना घर आश्रममे उठेलियै, धियापुताके मेला ठेला देखेलियै। फेरसँ नीतीशे कुमार आ कि बदलि देबनि? जे देलखिन हँ 10,000 रुपैआ हुनके देबै ने वोट। मतलब मतलब अहाँ सब नहि हिलबै सएह ने? हँ। देखियौ, मानल जाइ छै जे नीतीश कुमार के महिला सब जे छथिन ओ एकदम कोर वोटर छथिन। हिनका सबके मत के बदलनाइ कनि मुश्किल विपक्षो लए छनि। जरूरी छै जे मैदान मे जखन दावेदारी पेश कऽ रहल छथि तऽ फेर ओहि तरीकासँ पेश करऽ पड़तनि। चूँकि जे वर्तमान सरकारसँ जे महिला सबके जे संतुष्टि छनि या जे हिसाबसँ हुनका सबके मदद भेट रहल छनि, चाहे ओ 10 हजरियाके रूपमे होय या बिजली फ्रीके रूपमे देख रहल छथिन, तऽ हिनकर सबके जे यथावत जे बात छै से बता रहल छी जे अपना जुआनी महिला सब कहि रहल छथि जे ओ कोन कोन काजसँ वर्तमान सरकारके खुश छथि वा नाखुश छथि। अच्छा, नीतीश कुमारके सबटा काज नीके तऽ नहि हेतै, किछु खरापो लगैत? बहुत अच्छा हमको सब जितना कारोबार वो किए हैं ना, अपन अपन भाषा हम सबको बहुत पसंद है, सब महिला को पसंद है और सब बोल रहे हैं जो ये नीतीश कुमार को वोट देंगे और जीत मोदी को जीत लाएंगे। मैथिली में बजियौ ने, अपन भाषा में नहि बाजै छी? अपन भाषा मैथिली। तो देखिए ना, घरमे जेना बाजै छियै वही। अच्छा, ठीक छै। तो हम ये बोल रहे हैं, जो हम लोग को जो बोल रहे हैं ना ये सरकार, जो ये लालू को वोट देना है, तो हम लोग लालू को नहीं देंगे कि लालू तो कुछ किया ही नहीं है। लालू तो पहले ही बैठा था नाता नेता पर, तो देखिए कितना गड़बड़ करके वो खा गया सब पैसा के लिए। फेर हिन्दीए बजै छियै, अपना भाषामे मैथिलीमे बजियौ ने। मैथिली घर घरमे जेना बाजै छियै। हँ, तऽ हमरा सबके जे कहले छथिन बकरी देबेके, बकरीके पालन करे खातिर आर 10,000के रुपैआ मिललै सब महिला सबके अपना अपना घर कारोबार करे लेल, तऽ ई तऽ अच्छा कारोबार नहि केलखिन हँ सरकार। ऐसे पहिले सरकार कोनो कारोबार नहि केलखिन, केकरो कोनो फायदा नहि भेलै। आ आब जे केलखिन हँ तऽ बहुत फायदा लाभ भेल रहल है, बुझलियै ने? ऐसे महिला अहाँ की केलियै पाइ लऽ कऽ? अखनी मतलब कितना महिलाके पैसा आबि गेल छै, कतेकके पैसा पीछा से। अहाँके एलै? हमरा अभी नहि आयल है। नहि केला तऽ हमरा सबके पीछा से जुड़बार भेल है आ जे आगा महिला से भेल छै सेकर सबके मिल गेल छै। अच्छा, तऽ फेरसँ नीतीशे कुमार कि बदलि देबै? किया बदलि देबै? जेकरा से सब कुछ के फायदा लाभ होतै तेकरा रखबै ने। आ ओकरा जिता के कोनो फायदा नहि है जे फेर से देश पर चढ़ाई करते, अपना कुर्सी के मजबूत करते, सबके करते जेतै, कहते अल्हुआ लऽ कऽ जाउ। तऽ ओ कहै छथिन हम एबै तऽ बेसी पाइ देबै महिला सबके, तऽ से गलत बजै है, सब गलत बजै है। अखन ओकरा बैठऽ के छै ने, तऽ ओ जब बैठ जेतै तकर बाद ओकर सब निकलि जेतै, तकर बाद कोनो कारबार नहि करतै। कैला ओ तऽ पहिले ही कऽ के देखा देले है देशके लोकके ने, तब ओकरा पर के विश्वास करतै? बुझलियै ने? मतलब अहाँ सब नहि मानबै? हम नहि विश्वास करै छी आ नहि मानबै, कखनो नहि मानबै, बुझलियै ने? देखियौ, ई आगू जे आओर महिला सब छलथि ओ सब कहलथि ई कनि कम सुनै छथिन, लेकिन जे उचित बात छै से सुनि रहल छथिन। हम जहन पूछि रहल छियनि जे विपक्ष जे तेजस्वी यादव छथि से कहि रहल छथि जे हम आयब तऽ बेसी पाइ महिलाके देबै, कोनो भी फंडमे हुनकर लोन माफ भऽ जेतनि, ई भऽ जेतनि, ओ भऽ जेतनि, बहुत रास वादा कयल जा रहल छै, लेकिन महिला कहै छथि जे नहि मानबनि, हमरा सबके जे दऽ रहल छथि तिनके वोट देबनि। तऽ ई हिनकर सबके जुबानी छनि आओर हिनकर सबके बात छै। चलै छी फेर कोनो आओर विधानसभामे, ओतुका जे महिला सब हेतथि या पुरुष वोटर हुनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे एहिबेरका चुनावके ओ सब केना देख रहल छथिन, फेरसँ नीतीशे कुमार आ कि बदलाव देख रहल छथिन। बनल रहू मिथिला मिररके संग। नमस्कार, धन्यवाद।